आदरणीय दर्शक वृन्द नमस्कार। अपन विशेष में स्वागत अछि। अखन एकटा बहस चलल छै कर के विषय में। स्थानीय तह जे छै, स्थानीय सरकार सब छै से मनोमानी किसिम से कर बढ़ा रहल छै। कर बढ़वाला के कारण से संघीयता समाप्त त नहीं भ जेतै, तेहन किसिम के बात सब सेहो उठऽ लागल छै। वास्तव में एना के कर किया बढ़ाओल जा रहल छै, एकर निकास की भ सकै छै, एहि विषय में आइ चर्चा कर रहल छी। एकर संगहि समसामयिक आर्थिक विषय में सेहो चर्चा हेबे करतै। एकर लेल आइ स्टूडियो में मौजूद छै डॉक्टर हरिवंश झा के। ओ नीति आयोग के उपाध्यक्ष आ अर्थविद सेहो छथि। डॉक्टर साहब, कार्यक्रम स्वागत छै। धन्यवाद। कर पर खूब बहस चलि रहल छै। पहिले तऽ कर वृद्धि भेलै से के अखन विभिन्न ठाममे एकटा संघर्ष चलि रहल छै। नगरवासी सब अनुरोध करै छै, संघर्ष करै छै, तऽ फेर स्थगन सेहो कयल जाइ छै। कतहु अटेरी सेहो करल छै नगरपालिका सब ने, कतहु एहिपर परिमार्जन कयल जेतै सेहो बात सब आबि रहल छै। ओम्हर केन्द्रके बात करी तऽ सरकार कहि रहल छै कि स्थानीय तह तऽ बुझबे नहि केलकै करके विषय, से सेहो कहि रहल छै। अखन पिछला समय फेर एकटा बात एलै कि संघीयता आब धरापमे तऽ नहि पड़ि गेलै, सेहो बात सब आबि रहल छै। ई कर वृद्धिके अपने कोन रूपमे लऽ रहल छै? एना छै जे कर जे छै से कोनो सरकारके एकटा महत्वपूर्ण अङ्गके रूपमे होइ छै अहाँके कर, और एकरा कर के मतलब जखन जे स्टेट रहै छै, जखन जे छै से सरकार छै अहाँके जाहिठाम, तऽ ओकरा ओहिसँ अलग नहि देख सकै छै, ओकरे पार्ट छै एकटा ओ। तऽ ताहि हेतुसँ अखन 3 लेयरके गवर्नमेंट छै अपना सब एहिठाम। सेंट्रल गवर्नमेंट छै, तकर बाद प्रोविंशियल गवर्नमेंट छै, और फिर लोकल गवर्नमेंट छै। तऽ तीनू अपना आपमे जे छै से सरकार छै, तीनूके अपना अपना जगहमे जे छै से कर लगबऽके ओ छुटियाओल गेल छै, जे कि कोन क्षेत्रमे जे छै से के लगाओत, कतेक अनुपातमे लगाओत, छुटियाओल गेल छै। मुदा अखन जे ई कर आतंकके जे बात जे सुनि रहल छै, कर आतंके कही एकरा, तऽ बेसी लोकल स्तर पर आबि रहल छै। प्रोविंशियल गवर्नमेंट सेहो लगलकै, जेकि बादमे हम जे छै से कहब ओहिमे। मुदा ओ बहुत एकाधटा चीजमे जे छै से मात्र एखन जे छै से इंट्रोड्यूस केलकै, और ओकर जे छै से इम्पैक्ट नीचाँमे जे छै से नहि पड़लैए। अखन जे नीचाँमे जे पड़ि रहल छै अहाँके, ओ खास कऽ कऽ ई जे स्थानीय तह अर्थात जे छै से गाँवपालिका और नगरपालिका जे छै, ओकरा करसँ जे छै से बेसी आतंकके सृजन जे छै से भेलै। तऽ मतलब एकरा कोन रूपमे लेल जा सकैए? अधिकारके दुरुपयोग कहल जाय कि सदुपयोग कहल जाय? जेहन किसिमके विरोध भऽ रहल छै तऽ ओकरा तऽ कतहु ने कतहु जनता खुश नहि छै, या कही जे जनता वोट देलकै यऽ, जे मेयर बनलकै, उपमेयर बनलकै, उएह सब अखन कर बढ़ा रहल छै। मतलब एकरा कोन रूपमे लऽ रहल छी? नहि जे अखन कऽ रहल छै स्थानीय तह से ठीक छै? एकरा एना लेल जाय एकरा जे ई करके जहाँ तक जे छै से बात छै, तऽ कर जे छै से जेना हम पहिने कहलहुँ जे ई जे छै से ओकर लग लग अधिकार देने छै, संविधान देने छै अधिकार छै एकरा अहाँके। 22टा अधिकार छै, ताहिमे से ई एकटा अधिकार छै, अधिकार छै अहाँके। मुदा ई बात ई छै जे कर तऽ लगाउ, मुदा केना लगाउ अहाँके, ओहिके बारेमे से ने गाँवपालिकाके ने नगरपालिकाके कोइ प्रशिक्षित करैके जे छै से कोशिश भेलै। मतलब एहिपर बहसे नहि भेलै, बहसे नहि भेलै, और कोनो हमरा बुझाइ जे गाइडलाइंसो नहि ओकरा जे छै से देल गेलै। तऽ कोनो ठमन जे छै से कमे लगलै, कोनो ठमन जे छै से बहुत बेसी जे छै से लगलै। और एकर एकटा और विशेषता छै जे ई जे स्थानीय स्तरमे जे कर जे लगलै अहाँके, तऽ एकर सबसँ बेसी मारि जे छै से ओ जे समाजके जे सबसँ जे उत्पीड़ित वर्ग छै, सबसँ जे गरीब वर्ग छै, सबसँ जे पिछड़ल वर्ग जे छै अहाँके, ओकरा पर जे छै से एकर सबसँ बेसी चाप एलै। ताहि लऽ कऽ जे छै से आओर बेसी लोक आतंकित जकाँ जे छै से भऽ गेल छै एखन। तऽ मतलब जेना अपने कहलियै कि स्थानीय तहके ओहन किसिमके एकटा होइ छै ने शिक्षा देनाइ, से काज नहि भेलै। कर लगबैके अधिकार तऽ देलकै, संविधानमे लिख देलकै, ओहि अनुसार लगा देलकै, लेकिन कते लगेबै नहि, कते एकर मापदंड होअके चाही, एकर अध्ययन केना कयल जाय, नहि कते लगेनाइ उचित है नहि है, से बातके भऽ सकै नगरपालिकाके केहन आय स्रोत है, सब चीज देखऽ देखऽ एकर अध्ययन करबाक चाही। मतलब ई त्रुटि भेलै, तऽ ई त्रुटि दिस ध्यान किए नहि देल जा रहल छै? एना छै जे ई जे स्वाभाविक रूपसँ जे छै से ई जे स्थानीय तहके जे चुनाव जे होइतै ने, तऽ ई होइतै कखन, जखन कि ई पहिने जेना ई सेंटरके तकर बाद जाकऽ जेना भेलै तेना जे छै से चुनाव हमरा सबके होइतै प्रोविंसके, प्रोविंसके बाद जाकऽ जे छै से स्थानीय स्तरके होइतै। और ई स्थानीय स्तर जे छै अहाँके से प्रोविंसके कंट्रोलमे होइतै। जेनाकि कतहु ई जे स्थानीय निकाय सब जे होइ छै, जे भारतमे जेना पंचायते छै ओहिठमनी, तऽ ओ कोनो ने कोनो ढङ्गसँ जे छै से ओ प्रोविंसके अन्तर्गतमे होइ छै। तऽ यदि प्रोविंसके अन्तर्गतमे जे रहितै अहाँके तऽ किछु एकर जे छै से कंट्रोलिंग मैकेनिज्म ओकरा हाथमे रहितै, मुदा से तऽ नहि छै अहाँके, सेंटरोके हाथमे पूरा नहि छै। तऽ ओ एक किसिमसँ जे छै से छाड़ा जे कहबै शब्द छाड़ा देल गेलै एक किसिमसँ, तऽ ओकरा तऽ से नहि कहबै छाड़ा भऽ गेलै से तऽ नहि कहबै, शक्तिशाली से कहल जा रहल छै। मुदा कतहु जे छै से अहाँके ओकरा जे छै से रेगुलेट करऽके जे छै से कोशिश नहि भेलै, जाहि लऽ कऽ कि कतहु आउट ऑफ वे जे छै चलि गेलै। एकटा हम कही बहुत महत्वपूर्ण बात ई जे बीचमे हमरा एकटा ई भेल छलै जे कनिक सर्वे जकाँ जे अपना प्रदेश नंबर 2 मे जे छै से कतेक उठि रहल छै अहाँके ई कर स्थानीय स्तर पर अखन जे लगाओल गेलै, बढ़ाओल गेलै अहाँके, से कतेक बढ़ाओल गेलै अहाँके, किएक तऽ 1 साल तऽ भऽ गेलै अहाँके, ओहूके स्थानीय तहके तऽ भऽ गेलै अहाँके, तऽ कतेक उठलै। मुदा हम नहि लऽ सकलहुँ अखन डाटा। ये प्रोविंशियल गवर्नमेंटमे अर्थ मंत्रालयके कहने छै जे एहिपर अहाँसब जे छै से काज करू। मुदा किछु डाटा हमरा सबके भेटल छल ओतऽके सुनसरी जिलाके प्रदेश नंबर 1 के, आ ओहि आधार पर कनिक जे एक्स्ट्रापोलेट के लिए एकरा जे छै से अपना कॉन्टेक्स्टमे प्रदेश नंबर 2 के कॉन्टेक्स्टमे तऽ मोटा मोटी जे छै से करीब 15-16 करोड़ जे छै से सब अबै छै मात्रे, एहिसँ बेसी जे छै से नहि अबै छै। तऽ कोनो बहुत बड़का अमाउंट भेलै से हम नहि देख रहल छी अहाँके 15-16 करोड़, किया तऽ अखन तऽ ई जे प्रत्येक जे छै से गाँवपालिकाके बजट करोड़ोमे छै अहाँके, नगरपालिकाके जे छै से अरबमे चलि गेल छै, तऽ बहुत बड़का रकम जे छै से एहिसँ उठि रहल छै से नहि छै। मुदा लोक नहि एकमुष्ट रूपमे बड़का रकम नहि हो नहि, लेकिन स्थानीय तहके ओतुका जनताके तऽ मार तऽ पड़ि रहल छै ने। हँ, मुदा एकर जे छै से भार कतऽ पड़ि रहल छै, जेनाकि जन्मदर्ता भेलै जी, तऽ जन्मदर्ता जे छै से तऽ एकटा सबके बर्थ राइट छै अहाँके, जन्मसिद्ध अधिकार छै। जखन जे बच्चा जन्म लै छै अहाँके तऽ ओकर जे छै से दर्ता होबक चाही ओहिठाम। तऽ ओ पहिने जेना जे छलै ताहिसँ सेवरल गुना जे छै से बढ़ा देलकै, करीब करीब सब ठमन बढ़लै अहाँके। मृत्यु कर जे छै से बढ़ायल गेलै, विवाह जे छै से ओहिमे जे ओ जे जाइ छै दर्ता करबऽके लेल ओहिपर बढ़लै, आदि इत्यादि बहुत सब जे छै से बढ़लै अहाँके। तऽ एहि सबसँ बेसी परेशानी जे होइ छै गाँव घरमे हमरा अहाँके, ओ जे छै से ओहि वर्गके होइ छै जेकि डिप्रेस्ड छै, जेकि गरीब छै, तऽ तैँ देखै छियै जे ओ बेसी भेलै। तहिना आन आन ढङ्गसँ सेहो जे छै से बढ़ाओल गेलै ओहिठमा। अखन तऽ सुनलहुँ हँ जैसे किछु देर पहिलेके फोन केने छलथि 2-3 बजेमे केओ, जेना मिर्चैयाके नाम केओ कहलथि हँ जे ओतऽ परवा तऽ ई की कहै छै जे मुर्गा जे पालै छै अहाँके ताहिपर ओहूमे जे छै से बढ़ाओल गेलै अहाँके ई करी। तऽ बड़ा हास केओ कहै छल अखन जे ओ ठेला गाड़ी जे चलबै छै तकरो पर भेलै, केओ कहै छै जे साइकिल जे चलबै छै तकरो पर भेलै। तऽ ई सब जे छै से मनोमानी नहि कभी, ई सब जे छै से आउट ऑफ the वे नहि। तऽ एकरा नियंत्रण के करतै? जेना अपने कहलियै कि ई जे स्थानीय तह छै शक्तिशाली तऽ बना देने छै ने, जेना प्रदेशके अन्तर्गत नहि हेलै, पूर्ण रूपमे नहि हेलै, तेहन किसिमके समस्या हेलै, केन्द्रोके अन्तर्गत पूर्ण रूपमे नहि हेलै से समस्या छै। तऽ वास्तवमे पहिले ई बात कयल जाय कि स्थानीय तहके शक्तिशाली तऽ कहल जा रहल छै, मतलब केहन किसिमके शक्तिशाली छै? अब ओकरा अधिकार के नियंत्रण करतै? तऽ ओकरा नियंत्रण जे छै से अखन मैकेनिज्म एहि संविधानमे नहि छै जे के नियंत्रण करतै से ओकरा। मुदा मोर और लेस एकटा सोचाइ प्रदेश सरकार दिससँ भऽ रहल छै, किछु जे छै से किछु सुनबै किछु समयके बाद जाकऽ, जेना हमसब जे छै से ओ ट्रेनिंग सेंटर ई सब जे छै से खोलऽके बात कऽ रहल छै। तऽ यदि ट्रेनिंग सेंटर जे हमरा सब जे खोलि गेलै प्रदेश स्तर पर, तखन जे छै से ई जतेक जे गाँवपालिका आओर नगरपालिका छै ओकरा बजा कऽ हमसब जे छै से एहिठमन से ई इम्पावर करऽके कोशिश करबै जे टैक्स लगायल जाय तऽ केना लगायल जाय, कतऽ लगायल जाय, कोन अनुपातमे लगायल जाय, ई एकटा जे छै से सदप्रयास छै। मुदा अखन जे छै से इहो अखन तक जे छै से भ्रूणेमे छै अहाँके, भ्रूणसँ बाहर जे छै से नहि एलै इहो चीज। तऽ एहि तरहक जस्ट एकटा सोचाइ छै। तऽ ई जे यदि होइ छै तऽ तखन जे छै से कोनो ने कोनो ढङ्गसँ प्रदेश जे छै से एकर एकटा गार्जियनके रूपमे तऽ नहि छै संविधान देने, मुदा मोटा मोटी एकटा कंसेप्ट बनि गेल छै। जतेक इंटरैक्शन जे प्रदेशके स्थानीय स्तरसँ जे अखन तक जे भेलैए ताहिमे कतहु जे छै से कोनो हिचक नहि छै जे एकटा अभिभावकके रूपमे से प्रदेशके जे छै से देखै छै जी। जेनाकि केंद्र सरकार जे बजट आनै छै तऽ 80% 70-80 के मतलब करीबमे केन्द्रेसँ बजट अबै छै ने सब ठाममे, स्थानीयके कम बजट देने छै, एकटा से बात छै। तऽ मतलब कतौ ने कतौ कर वृद्धि जे भऽ रहल छै ओहिसँ रिलेटेड छै? नहि कहबै ओहिके डायरेक्टली रिलेटेड कहबै तऽ ओ जे छै से एहि लेल नहि कहि सकै छै ओकरा। मतलब स्थानीय तहके अगर अधिक बजट दै छै प्रत्येक साल, अगर दऽ दै छै केन्द्र सरकार, तऽ एहिसँ कर बेसी किया बढ़ाबऽ पड़तै? नहि, हम एकरा दोसर रूपमे लऽ रहल छियै। एकरा दोसर रूपमे एहि लेल लऽ रहल छियै जे ठीक छै अहाँके ओ जतेक जे ओतऽसँ देलकै सेंट्रल गवर्नमेंट एकरा देलकै अहाँके, ओ कम देलकैए या बेसी देलकै, जे किछु छै। अखन समय तऽ ई छै जे बजट हमरा सबके जे भेटल अहाँके सेंटरसँ, ओकरे प्रॉपर यूटिलाइजेशन कऽ के जे छै से हमसब देखतियै, वएह देखतियै। आओर जनता सेहो देख रहल छै अहाँके, बहुत गौर दृष्टिकोणसँ देख रहल छै जे जकरा हम आइ चुनलियै ओ काल्हि की छलै अहाँके, की कमिटमेंट छलै आओर आइ की केलकै अहाँके। तऽ ओ जनता जे छै से अहिना नहि छै, ओ देख रहल छै, सबके चरित्र जे छै से देख रहल छै, गाँवपालिकोके चरित्र देख, मतलब जते बजट अखन मिल रहल छै ओहिमे निभाबऽके चाही, लेकिन जी मतलब गलत इम्पैक्ट पड़ि रहल छै, नकारात्मक संदेश जा रहल छै नेता सब प्रति, मेयर प्रति, नहि एग्जैक्टली तेहन किसिमके समस्या। मुदा ई एकर अर्थ ई नहि भेलै जे मतलब ओ टैक्से नहि लगाबो, से वाला बात जे छै से नहि छै अहाँके। किया तऽ जे टैक्स जे नहि अतै अहाँके तऽ ओ जे अपेक्षित जे छै से रूपमे जे होबक चाही रिटर्न, से सरकार जे छै से केना देतै। मुदा ओकरा साथ साथे जे छै से की चाही, तऽ ओकरा साथ साथ ई चाही जे मतलब जे ऊपरसँ जे भेटलै ओकरो जे छै से सकारात्मक ढङ्गसँ ओकर। वएह हम कहि रहल छी, अगर ऊपरसँ बढ़ा देल जाइ छै, केन्द्र सरकार अगर बजट बढ़ा दै छै तऽ स्थानीय तहके किया ओतेक कर उठाबऽ पड़तै, राजस्व किया उठाबऽ पड़तै, शुल्क दर किया उठाबऽ पड़तै? ने ओ एकटा पहलू छै अहाँके, आओर ओ एकटा डायमेंशन छै। मुदा बहुत ठाम इहो देखल गेलै जे जतेक रकम जे एहिठाम भेटै छै अहाँके, भेटबो केलै अहाँके, ओकरो प्राथमिकता क्षेत्र अनुसार जे छै से खर्चा नहि भऽ रहल छै, इहो देखल गेलै अहाँके। तऽ प्राथमिकता क्षेत्र अनुसार जे छै से खर्चा होइतै, ओकरा ओकरा जे छै से फिजूल खर्ची नहि होइतै, मितव्ययी ढङ्गसँ होइतै अहाँके, तैयो बहुत किछु जे छै से बात आगाँ बढ़ि सकै छै। जी, एहि कर वृद्धिके संघीयतासँ सेहो जोड़ल जा रहल छै कि ई संघीयता अगर नहि रहितै तऽ एहन किसिमके कर वृद्धि नहि होइतियै, केन्द्रसँ सीधे पैसा अयतियै, नहि तेहन किसिमके बात सब सेहो आबि रहल छै। आब बहुते सरकार बनि गेलै, प्रदेश सरकार, स्थानीय तह, नहि बहुत किसिमके सरकार सब बनि गेलै, आब ई सब अपन अपन मनोमानी कर बढ़ा रहल छै, नहि तऽ आब तऽ ई संघीयता नहि धरापमे पड़तै कि सेहो एकटा समस्या, मतलब एहन किसिमके बात सब सेहो आबि रहल छै, एकरा संघीयतासँ सेहो जोड़ल जा रहल छै, नहि खतराके संकेत नहि। अपने के की लगे वास्तवमे एहन छै भऽ सकै? ई छै अहाँके सिनेरियो जे काल्हि ई संघीयताके विपक्षमे छलै अहाँके जे वर्ग, ओकरा हाथमे जे छै से ताकत छै अहाँके, ओकरे हाथमे ताकत छै। तऽ ओ नहि चाहै छै जे संघीयता जे छै से बढ़ै पनपै, ओ जे छै से ई जाइ, मतलब सेंटरके पावर जे छै से स्थानीय स्तरमे प्रोविंसमे अबै, गाँव गाँव तकमे अबैए, तऽ ओ नहि चाहै छै। अर्थात जकरा हाथमे अहाँके 250 वर्षके जे शासन छै, ओ किया चाहतै जे संघीयता सफल हो? किया तऽ ओकर कतहु ने कतहु ओहिठमन जे छै से कटौती होइ छै। तऽ ओहिठमनके जे छै से सोचाइ छै जे मतलब संघीयता जे छै से धरापमे भऽ सकै छै। आब ई देखला मतलब संघीयता धरापमे पड़े ताहि दुआरे चुप्पी साधने छै केन्द्र सरकार। आब ई विषयमे अब ई भऽ सकै एकटा साजिश एहिमे, मतलब एहन किसिमके मतलब जनतामे यानी किसी एकटा छाप पड़ि जाय कि संघीयता खतरामे हो, तऽ एकटा जे छै से एहि किसिमसँ ओकरा जे छै से बहकमे हम देख रहल छी जाइ ओकरा स्थानीय स्तरमे जे कतहु ने कतहु जे छै से एकरासँ ओ जे वर्ग जे छै जे संघीयताके फेल करबयवला चाहे संघीयताके विरुद्धमे, तऽ कतहु ने कतहु जे छै से वातावरण जे छै से सृजन होइ। तऽ एहनमे स्थितिमे ई बहुत जरूरी छै जे जे संघीयताके जे प्रेमी छथि, जे संघीयताके पक्षधर छथि, जे वर्ग जे तत्व अहाँके ओकरा सब बहुत ढङ्गसँ मतलब इफेक्टिव रूपसँ जे छै से प्रभावपूर्ण ढङ्गसँ आबक चाही आगूमे। आओर ई जे छै से एकटा एहन वातावरण बना देबक चाही जे कर लगै, मुदा कर जे छै से एतेक बेसी नहि होइ जेकि लोक मतलब एहि पर अध्ययन अनुसंधान होनाइ जरूरी छै। कर लगबऽसँ पहिले से नहि भऽ रहल छै, से तऽ आरोप तऽ लागि रहल छै कि मतलब नगरपालिका ओसब अपने किसिमसँ बढ़ा देलकै, लेकिन स्थानीय जनतासँ पूछपाछ नहि केलकै कोनो किसिमके नहि, तऽ से आरोप लागि रहल छै, से नहि होबऽके चाही। एकरा जी एकरा व्यवस्थित केना कयल जा सकै? एकटा व्यवस्थित केना कयल जा सकै छै एहिसँ कहऽसँ पहिले हम कनि तुलसीदास रामायण पर जे छै से जाय चाहब। ओहिठाम तुलसीदास जी कर कतेक होबक चाही अहाँके, ओ रामायणे नहि लिखने छथिन, राम और सीतेके बारेमे नहि लिखने छथिन, बल्कि करोके बारेमे लिखने छथिन। और हम स्वयं विद्यार्थी छी एक्चुअली पब्लिक फाइनेंसके, एहिके करके, तऽ करके सम्बन्धमे जतेक जे छै से ई वेस्टर्न कंट्रीजवला सब जतेक जे देने छै परिभाषा, ओ कोनो परिभाषासँ तुलसीदासके जे परिभाषा हम जे देखै छियै ओहिसँ बढ़िआँ हमरा नहि भेटल अहाँके। तऽ ओ की कहने छथिन जे कर जे छै से केना लगबक चाही, जेकि अहूँके प्रश्नसँ जे छै से टाइ अप छै। तऽ कर एना लगबक चाही जेना जे जेठ महीना होइ छै, बैसाख महीना होइ छै, एकदम जे छै से सूर्य पूरा ताप देने रहै छै अहाँके, पोखरि पर पड़ै छै ओकर असर, समुद्र पर पड़ै छै। तऽ ओहि समयमे की होइ छै तऽ बाष्पीकरण होइ छै, मतलब सूर्य जे छै से एतेक उष्ण रहै छै ओहि समयमे गर्मी, जेकि ओ जे छै से पानिके ई जे छै से बाष्पके रूपमे जे छै से परिणत कऽ दै छै। तकर बाद की होइ छै तऽ वएह पानि जे छै से बादलके रूपमे परिणत होइ छै, आओर ओ बादल जे छै से फेर पृथ्वी पर जे छै से जखन खसै छै तऽ फेर जे छै से पोखरि भरि जाइ छै, इनार भरि जाइ छै, समुद्रोमे जे छै से अहाँके जे छै से भरि जाइ छै अहाँके, आओर हरा भरा जे छै से जीवन भऽ जाइ छै, सब जे छै से खुशियाली अबै छै। तऽ ओ कर केहन होबक चाही, कर प्रणाली, तऽ वएह लिखने छथिन तुलसीदास जी जे एहि प्रकार हमरा हमरासँ निकलै छलै आबि कऽ हमरे लेल आबऽ, हमरे लेल आबऽ, हमरे लेल आबि, एग्जैक्टली स्पिरिट तऽ कर के वएह छै कि नहि। मुदा यदि बीचेमे रहि जाइ छै अहाँके, कर हम दै छियै मुदा कर हम अहाँके तऽ देलहुँ, मुदा कर जे छै रिटर्न एनाइ जरूरी छै, ओ ऊपरेसँ ऊपरे सब दिनके लेल जे छै से इवेपोरेट भऽ जाइ छै, या फेर हमरे लग जे छै से अबैए कोनो जे छै से ओहूसँ नीक रूपमे, से महत्वपूर्ण चीज। नहि तऽ ई तऽ समस्या नहि तऽ इहे तऽ एकटा शंका छै ने, कतौ ने कतौ ई शंका उपशंका तऽ पहिलेसँ आम जनतामे छै ने कि हम जे कर तीरै छियै ओकर सदुपयोग नहि भऽ रहल छै। एकटा उदाहरण कहै छी, जे गाड़ी चलबै छै प्रत्येक साल तऽ कर तीरै छै नहि, रोड टैक्स तीरै छै, एखनो अहाँ देखबै सड़क सब ओनाहिते खदिया छै, कोनो व्यवस्था करल छै, तऽ मतलब प्रत्येक साल जे कर तीर रहल छै, आइ नहि काल्हि तीरतै, एक साल अगर लेटो भऽ जाइ छै तऽ बादमे जरिमाना तीरऽ पड़ै छै। कर तऽ आखिर जनतासँ लैए रहल छै ने, चालक सवारी धनी सब तऽ कर लैए रहल छै, लेकिन सुविधा कथी मिल रहल छै हुनका सबके? जे आइ सड़क अवस्था जेहन छलै एक सालके बादो ओहने छै, 2 सालके बादो ओहने अवस्था छै, तऽ पैसा जाइ कतऽ छै? जेना अपने कहलियै से एहन किसिमके कर प्रणाली होबऽके चाही, से नहि छै, एकटा तऽ कतौ ने कतौ शंका छै ने जनतामे। आब एकटा चीज कहब एहि सम्बन्धमे जे अखन ई संघीयता एलै कतेक दिन भऽ गेलै अहाँके, 30 वर्ष जे छै से रहलै पंचायत काल रहलै, तकर बाद जाकऽ जे छै से एतेक लम्बा समय फेर जे छै मल्टी पार्टीके रहलै अहाँके। एहि बीचमे जे छै से की भेलै अहाँके, 250 बरस तक जे छै से एकेटा वर्गके जे छै से हाथमे शासन रहलै, एखनो घुमा फिरा कऽ ओकरे हाथमे जे छै शासन छै अहाँके। तऽ एतेक दिनमे की एलै, तऽ एतेक एक्सपेक्टेड जे छै से मतलब चमत्कार भऽ जेतै एके बरसमे अहाँके, से नहि कहल जा सकै छै। आओर बहुत जे छै से अखन ई आलोचनो करऽके जे छै से अवस्था नहि छै गाँवपालिकाके, हम सेहो कहि देब, आओर नगरपालिकाके, एहि लेल जे ओहो सब शिकारुएके रूपमे छै अहाँके। अखन तक भरखर भरखर एलै अहाँके, ओ कहियो पावरमे नहि गेल छलै, पावर नहि देखने छलैए, रिसोर्सेस नहि आयल छलै अहाँके ओकरा लगमे, एकाएक रिसोर्सेस एलैए, एकाएक जे छै से ओकरा लगमे जे छै से पावर एलैए, सर्टेन पावर, अखन पूरा पावर तऽ नहि एलै, किछु पावर एलै ओकरा लगमे। तऽ ओ गलती करतै अहाँके, उठतै बैसतै उठतै बैसतै, अखन कतेक बेर खसत ओ अहाँके। तऽ ओ चमत्कारिक जे छै से नहि, एकरा लगमे दोसर चीज आओर छै अहाँके जे अपन संयंत्रो नहि छै अहाँके। ई जे अखन के जे नगरपालिका छै आओर गाँवपालिका छै, अखन तक ओकर अपन स्टाफ नहि छै, जे सेंटर जे छै से देलकैए ओहि पर ओकरा गुजारा करऽ पड़ि रहल छै। आओर खास कऽ के प्रदेश नंबर 2 मे इहो स्थिति छै अहाँके, देखियौ आबऽ नहि चाहै छै, सेंटरोसँ नहि एहिठाम जे छै से आबऽ चाहै छै, जे एबो केलै अहाँके ओकरा जे छै से कतऽ रखबै तकरो जे छै से ई नहि छै। तऽ ई विभिन्न प्रकारके समस्या ओहूठमन छै अहाँके। अधिकार तऽ दऽ देलियै मुदा ओकरा जे छै से मैकेनिज्म तऽ नहि देलियै, ओकरा हाथ पैर तऽ नहि देलियै ओकरा, जे ओ केना जे छै से ओकरा ई करतै आगू बढ़ौतै से। तऽ एहन समयमे कठिन परिस्थितिमे यदि कोनो ताहि ढङ्ग परके ओकरामे सोच नहि लै जे एना कर होबक चाही ओहन कर होबक चाही, ई स्वाभाविक छै। मुदा हमरा बुझाइ जे धीरे धीरे ई ट्रैकमे आओत। एहि लेल जे इहो देखल गेलै जे जतऽ जतऽ बढ़ौने छलै बहुत ठमन ओतऽ फेर जे छै से बैक धीरे धीरे ट्रैकमे तऽ आबऽके छै, लेकिन शुरूमे ट्रैके गलत पकड़ि लेलकै कि दुर्घटने हेतै कि सेहो तऽ देखल जा रहल छै ने। तऽ ई छै जे अनुभवके जे छै से कमी छलै अहाँके ओहिठमन, आओर कोनो निकाय नहि छै जे ओकरो मतलब गाँवपालिकाके आओर नगरपालिकाके ओकरो जे स्ट्रीमलाइन करितै से ओकरो जे छै से नहि भेलैए। आओर जे निकाय करितै, मानि लिअ जे प्रोविंस एहिठमन प्रोविंस करितै तऽ प्रोविंसोके वएह स्थिति छै अहाँके, जो ओकरो हाथ पैर जे छै से बान्हल छै, ओकरो जे छै से संयंत्र नहि छै, मैकेनिज्म नहि छै जे ओ जे छै से किछु एग्जीक्यूट करै, ओकरो वएह व्यवस्था छै। तखन सब व्यवस्थे व्यवस्थामे जे छै से चलि रहल छै। तखन हमरा जरूरी अछि एतेक विश्वास जे अखनके जे जनता जे छै एहिठमनके से बहुत जागृत जनता छै आओर ओ देख रहल छै एहिके, आओर धीरे धीरे यदि जे छै से केओ आउट ऑफ the way गेलै कोनो नगरपालिका आओर गाँवपालिका तऽ ओहिठमन एतेक प्रेशराइज हेतै जे फिर जे छै से बैक हेतै अहाँके। ई चीज छै। आब हम अपन व्यक्तिगत जे छै किछु बात अहाँके कहबी, not as उपाध्यक्ष ऑफ एहिठमन जे छै से पॉलिसी कमीशन, जेकि जेना ई जन्मदाता भेलै तऽ it should be free, मतलब जे छै से एकटा हरिवंश जाके अपन जे छै से व्यू छै हम कहि रहल छी, it should be totally free जे छै से होबाक चाही अहाँके। यदि ओहिठाम फॉर्मोमे खर्चा लगै छै, 10 रुपैआ लगैत होइ, 20 रुपैआ लगैत होइ, तऽ ओ गाँवपालिकाके जे छै से कर्तव्य, मौलिक हक छै, मौलिक हक छै अहाँके कमसँ कम जन्मदाता पर अहाँके। ओ हम अखनो कहब एहिके माध्यमसँ, अपन चैनलके माध्यमसँ, आओर जे केओ श्रोता हेता, जन्मदर्ता, विवाह दर्ता, मृत्यु दर्ता, जन्मदर्ता, मृत्यु दर्ता आओर विवाह दर्ता, ई जे छै से नैसर्गिक अधिकार छै अहाँके जनताके। तऽ एहिपर जे छै से अहाँके पूर्णतः जे छै से ई कर जे छै, एकटा तऽ कर बढ़ाओल गेलै, दोसर जाहिमे बढ़बाक चाही ताहिमे नहि बढ़ा कऽ दोसर चीजमे बढ़ाओल गेलै, तेहनो देखल गेलै मुक्त हो। ई जे छै से खास कऽ के जे छै से जन्मदाता तऽ अविलम्ब जे छै से हमरा बुझाइए जतेक नगरपालिका आओर जे छै से गाँवपालिका छै एकरा टोटली जे छै से फ्री कऽ देबाक चाही चीजके। दोसर की कहलियै जे मतलब जते जन्मदर्ता भेलै, मृत्युदर्ता भेलै, एहन एहन चीज सबके फ्री होबऽके चाही। बिल्कुल, मतलब कर बढ़ाबी लेकिन जाहिमे बढ़बाके चाही ताहिमे नहि बढ़ा कऽ दोसर चीजमे बढ़ाओल गेलै, शुल्क बेसी एहिमे बढ़ाओल गेलै, तेहन किसिमके समस्या देखल जा रहल छै। एहिके लेल अध्ययनके जरूरी छै। आओर जेनाकि अखन हमसब, हमरो सबके जे छै से स्थिति वएह छै, मतलब प्रोविंशियल गवर्नमेंटके कहब तऽ कतऽ कर लगाबी कतऽ नहि लगाबी अखन तक अन्योलता छै। तऽ अखन तक प्रोविंशियल सरकार जे छै से खाली एकेटा चीजमे कर जे छै से लगलकै एखन, आओर ओ छै सीमेंट पर जे छै से बिक्री मूल्यके 5% जे छै से फर्स्ट टाइम प्रदेश जे छै से केलकै। मुदा आन चीज पर जे छै से कतहु ताहि ढङ्गसँ जे छै से कर अखन तक प्रदेश सरकारके नहि छै। किछु छै तऽ जेना संवैधानिक अधिकारके प्रयोग कऽ के जेना यातायातमे छै अहाँके, ओकरा जे छै से ओहिठमन केलकैए। कृषिमे जे छै से हमसब अखन तक जे छै से नहि लगलियै, एहिठमन टोटली टचे नहि केलियै ओहि चीजके। तऽ ई हमरो सबके समक्ष जे छै से समस्या छै, मुदा एकरा गंभीरतापूर्वक जे छै से लऽ जे एकरा व्यवस्थित केना कयल जाय। जेनाकि केंद्र सरकार कहि रहल छै कि स्थानीय तऽ बुझबे नहि केलकै करके विषय नहि से कहि रहल छै, लेकिन निकास नहि दऽ रहल छै, केंद्र सेहो किछु नहि कहि रहल छै एहि विषयमे। तऽ मतलब केंद्र सरकार भेलै, प्रदेश भेलै, स्थानीय तह भेलै, एकरा व्यवस्थित केना कयल जाय करके विषयमे? कैला केंद्र सेहो कर उठबै छै अपन किसिमसँ, नहि प्रदेश सेहो उठेतै, स्थानीय तऽ उठाबि रहल छै। तऽ एहन किसिमके बात छै, एकरा व्यवस्थापन अर्थके भाषामे व्यवस्थित केना कयल जाय करके विषय संघीयताके परिप्रेक्ष्यमे कहल जाय? तऽ एकरा लेल जे छै से ई जरूरी छै जे एकटा कोऑर्डिनेशन होबाक चाही ऊपरमे सेंटरके, एकर बाद जाकऽ प्रदेशके आओर जे छै से स्थानीय तहमे एकटा जे छै से कोऑर्डिनेशन जे छै से होइ। आओर एकटा निकाय जे छै से प्रदेश अल्टीमेटली जे छै से ई स्थानीय तहके जे छै से अभिभावक आइ ने काल्हि अहाँके जे प्रदेशके दिअ पड़तै, प्रदेशके दिअ पड़तै। और प्रदेश के जे माया और ममता स्थानीय के प्रति के जे हेतै अहाँके ओ सेंटरके नहि भऽ सकै छै। तऽ एहि प्रसंगमे स्टेटके जे छै से मजबूत केनाइ जे छै से बेसी जरूरी छै, प्रोविंसके बेसी मजबूत केनाइ जरूरी छै। और प्रोविंसमे एहन जे छै से निकाय होइ जे निकाय जे छै से गाइड करै अहाँके बराबर इंटरैक्शंस द्वारा, ई प्रत्येक गाँवपालिकाके समेट कऽ, ई नगरपालिकाके समेट कऽ जे अहाँ कर लगायब केना लगायब कतऽ लगायब, ओहोमे एकटा एकरूपता होबाक चाही। जे एकरूपताके सर्वाधिक जे छै से अभाव छै, तऽ ओ कतऽ लगाबी केना लगाबी, ई सब आदि इत्यादि विषयमे से पूरा जे छै से एकटा इंटरैक्शंसके जरूरी छै, पूरा ओ ट्रेनिंग देबऽके जे छै से जरूरी छै, जे काज प्रोविंस कऽ सकै छै। जी, तऽ अखन ब्रेक लऽ रहल छी, ब्रेकके बाद फेर बातचीतके क्रम जारी रहत। ब्रेक के बाद स्वागत करै छी अपन विशेषमे। आइ स्टूडियोमे छथि डॉक्टर हरिवंश झा, ओ नीति आयोग के प्रदेश नंबर 2 के नीति आयोग के उपाध्यक्ष छै, तहिना अर्थविद सेहो छथि। डॉक्टर साहब, ई अखनका कम्युनिस्ट सरकार छै, विपक्षी कहि रहल छै कि सरकार एकटा बड़का उपहार देलकै, कर बढ़ा देलकै। विपक्षी एना कहि रहल छै, सरकार कम्युनिस्ट छै, जे उत्पीड़ित जनता छै कमसँ कम हुनका सबके तऽ समस्यामे नहि पारू, से कहि रहल छै विपक्षी सब। की कहबै अपने? नहि, हम तऽ पहिनहुँ कहलहुँ अहाँके जे ई कर के केहन लगबक चाही कर अहाँके। अभी कम्युनिस्ट गवर्नमेंट छै, आब ओ एकरा सुनियोजित ढङ्गसँ एहि प्रकारके वातावरण बनलकैए या नहि बनलकै अहाँके ओहि पर नहि जायब। मुदा हम अपने देख रहल छी जे अपना सब अपने सबके बीचमे, अर्थात स्थानीय स्तरमे जे सरकार छै, प्रोविंशियल लेवलमे जे सरकार छै, कतहु ने कतहु ओहिठाम जे छै से अपनो अनुभवके कमी छै, जकर कि उपज छै। जी, एकर इम्पैक्ट की पड़तै करसँ? जेनाकि महगीके बात आबि रहल छै, महगी बढ़ेतै? हँ, महगी पर तऽ भार जे छै से एकर हेबे करतै अहाँके, महगी बढ़तै। एकर बाद जाकऽ जे छै से आओर असन्तोष हेतै। दोसर जे छै से प्रोडक्शन पर सेहो जे छै से एकर असर पड़तै, तऽ उत्पादकत्व पर आओर उत्पादन पर जे छै से पड़तै अहाँके एकर जे छै से प्रभाव। आब जखन जे एकटा केओ जे छै से ओ ठेला गाड़ीके कहै छै जे यदि लगाओल गेलैए आओर ओहिसँ ककरो जीविकोपार्जन भऽ रहल छै अहाँके, तऽ एक प्रकारसँ अन्याय भेलै जतऽ लगाओल गेलै अहाँके। केओ जे छै से अपना पर्पसके लेल जे छै से ई जे छै से ओहिठाम लाइव स्टॉक पशुपालन करै छै अहाँके, ओहि पर लगा देलियै अहाँके, तऽ ई अनुत्पादक भेलै अहाँके। सरकार तऽ एहिमे सब्सिडी देबक चाही अहाँके, जाहि लेवलके सरकार छै विभिन्न प्रकारके जे छै से परोक्ष आओर अपरोक्ष रूपसँ जे छै से ओकरा सहायता देबक चाही चीजमे, तखन ओ मतलब जाहि अनुसार कर के घोषणा कयल गेलै, कर वृद्धि के, ओहि अनुसार दोसर दिस अनुदान के सेहो घोषणा हेबाक चाही छल। अनुदान एकदम टेक्निकल सपोर्ट होइतै ओकरा, अन्य किसिमके सपोर्ट जे छै से ओकरा देल जा सकै छै, तऽ से सब नहि। नहि, हम तऽ एकर तऽ टोटली विरोधिए छी अपन। जेना यदि ठेला गाड़ी पर कतहु लगाओल गेलै, एकटा मामूली साइकिल पर लगाओल गेलैए, आब कतहु जे छै से केओ टीवी पर लगा दे, केओ रेडियो पर लगा दे, तऽ ई जे छै से होबयवला बात जे छै से ई नहि छै अहाँके। ई तऽ सामान्य चीज छै जे सबके ई सुविधा एतेक होबेके चाही अहाँके, मिनिमम सुविधा। जेना कहलहुँ जे जन्मदाता, ई सबके जे छै से नैसर्गिक अधिकार छै जे जन्मदाता कराबै छै अहाँके। एकटा कर के विषयमे एकटा नकारात्मक सोच कतौ न कतौ देखल जाइ छै। जखन कर तीरऽ पड़े, जनताके कहल जाइ छै कर तीरऽ, तऽ कतौ न कतौ नहि तीरऽ पड़तै तऽ ठीक रहितै कि एकटा सोच मतलब ई हावी छै। भऽ सकै डेवलपिंग कंट्री छै ओहो हिसाबसँ भऽ सकै कि विदेशके बात करी तऽ ओहि जे कर देनाइ एकटा अधिकारके बात करै छै, पूरा उत्साहके साथ ओसब कर तीरै छै, देश समृद्ध छै। तऽ कतौ ने कतौ तखन अपने जेना इहो बात कहि रहल छलियै, एकटा उदाहरण सेहो देलियै कि जे चीज हम दऽ रहल छी ओ रिटर्न आबऽके चाही। तऽ ई गैप जे भऽ रहल छै ओहू दुआरे एहन किसिमके मानसिकता बनि गेल छै जनतामे कि कर नहि तीरऽ पड़े। सबसँ बड़का चीज तऽ वएह देख रहल छै, जेनाकि विदेशेके जे बात कहलियै, जतेक जे डेवलप्ड कंट्रीज देखै छियै, चाहे जापान होइ, चाहे ओ यूरोप होइ या अमेरिके होइ, तऽ कमसँ कम 30% तऽ तुरते जे छै से जेबीमे से जे छै से निकालि लै छै ओहिठाम आयकरके रूपमे। अपना सब एहिठाम एखन ओहि एक्सटेंट तकमे जे छै से नहि छै, मुदा लोकके भरोसा ई छै जे सरकार जे छै से हमरा जे छै से रिटर्न्स जे रिटर्न दिए आओर दै छै, पैसा नहि तीरऽ पड़े, रिटर्न आबै। तऽ देबल कष्ट ओकरो सबके नहि होइ छै। जखन अहाँके जेबीमे के कमायल चीज जे छै से केओ लऽ जाइए तऽ कष्ट तऽ सबतर होइ छै अहाँके, ओहोठमन होइ छै दर्द, ओहिसँ ओहोठमन होइ छै, रिटर्न अबै छै से मतलब रिटर्न जे अबै छै अहाँके तऽ वहीसँ चलै छै ओहिठमन। जेना जे छै से बहुत हेल्थ सेक्टरके काज सब जे होइ छै अहाँके, हॉस्पिटल चलै छै ओहिसँ, पूरा एजुकेशनले इंस्टीट्यूशंस चलै छै ओहिसँ, तऽ फेर लोक जे छै से बेनिफिट होइ छै कि नहि होइ छै ओहिठमन। अर्थात अहाँके इनकम टैक्स देबऽ पड़ैए, मुदा ओ की करै छै सरकार तऽ 12 क्लास तक अहाँके फ्री रखने छै एजुकेशन, आ बढ़िआँ एजुकेशन दै छै। एहिठमन नहि छै जे दू प्रकारके एजुकेशन सिस्टम हमसब जे छै से डेवलप केने छियै, एकटा गरीब वर्गके लेल आओर एकटा जे छै से कम्पैरेटिवली बेटर ऑफ वर्गके लेल, से नहि छै। ओहिठाम नहि छै जे प्रेसिडेंटोके बेटा छै ओकर जाहि लोकेलिटीमे छै अहाँके वही स्कूलमे पढ़तै ओ अहाँके। यदि ओकरा ई छै शौक छै जे हमर बेटा दोसर स्कूलमे पढ़त, ओहिठमनसँ ओकरा बसाइ सराइ कऽ के जे छै से दोसर ठमन जाय पड़ै छै ओहिठमन। तऽ ई भेलै ने जे 12 क्लास तक हमर जे छै से बच्चा फ्री एजुकेशन भेटै छै ओहिठमनसँ, फ्री जे छै से ओकरा किताब भेटै छै, कॉपी भेटै छै, सबटा चीज, आओर क्वालिटेटिव चीज भेटै छै। एना नहि फेकल चीज नहि होइ छै, बल्कि क्वालिटेटिव चीज भेटै छै। हॉस्पिटलमे जायब तऽ ई जे छै से जे तरहक माहौल छै ओहिमे की छै अहाँके, तऽ टोटली केयर जे छै से ओहिठमन करै छै। तऽ सरकार लै छै टैक्स तऽ ओ रिटर्न्स जे छै से दै छै। यदि ओहि तरहक जे छै से अहूठमन अपनो सबके देशमे यदि जे ई देख लीती जे वास्तवमे रिटर्न्स भऽ रहल छै तऽ लोक देतै अहाँके, बहुत खुशीसँ देतै। आब ई बात करी कि रिटर्न किया नहि आबि रहल छै, रिटर्न नहि आबि रहल, जे दऽ रहल छै से रिटर्न नहि आबि रहल छै, से तऽ ताहि पर तऽ एग्री कऽ रहल छी अपने। हम बहुत हद तक एग्री करै छी। तऽ मतलब रिटर्न किया नहि आबि रहल छै, ओहोमे विभिन्न किसिमके बात छै, जेनाकि पहाड़के बात करी, मधेशके बात करी तऽ एकटा विकासेके बात होइ छै तऽ पहाड़मे कतहु ने कतहु अपेक्षाकृत बेसी विकास होइ छै, भ्रष्टाचार तऽ ओतौ होइ छै, अहू जे होइ छै, एहि जे जेहो अबै छै ओहोमे भ्रष्टाचार बेसी होइ छै, से एकटा आरोप लगैत आबि रहल छै। तऽ ओहन किसिमके रिटर्न किया नहि आबि रहल छै, ओहिमे की कयल जाय? रिटर्न्स नहि आबऽके कतहु ने कतहु देखै छियै जे जाहि ढङ्गसँ जे जकरा पासमे जाइ छै, मुदा ई जे करके रकम जे जाइ छै जाहिठमनसँ, तऽ ओहिठमन देखै छियै जे बहुत दुरुपयोग छै। तऽ एखन तऽ की छलै जे यूनिटरी फॉर्मके गवर्नमेंट छलै अहाँके, काठमाण्डूसँ जे छै से कंट्रोल्ड जे छै से मैकेनिज्म छलै, तऽ ओतेक हमसब जे छै से ध्यान नहि दै छलियै। एखन तऽ देखै छियै जे प्रदेशोमे किछु बदमाशी हेतै तऽ किछु जे छै से लोकलो स्तरमे हेतै तऽ बेसी इन्फ्लैट भऽ जाइ छै अहाँके, तऽ इन्फ्लैट भऽ रहल छै। एखन तऽ एके बरसके अछि ने, एखन तऽ संघीयताके तऽ होल हिस्ट्रिए जे छै से एहिठाम देखल जाय तऽ स्थानीय स्तर पर साल भरिके छै, आओर यदि प्रोविंसके देखिए तऽ 5-6 महीनाके जे छै से एहिसँ बेसीके तऽ नहि छै एहिठाम। तऽ देख रहल छी एहिठाम तऽ एखन बहुत जे छै से शैशवावस्था छै, एखन बच्चा जे छै से जन्मे लेलकैए, तऽ से चीज हमसब देखै छियै। तऽ जाहि रूपमे हमसब एक्सपेक्ट करै छियै एकरासँ से स्थिति जे छै से नहि छै, मुदा एहिमे सुधारके गुंजाइश छै से कहब। जी, आब जेना नगरपालिका, उपमहानगरपालिका, महानगरपालिकाके बात करिए तऽ जे स्रोत साधनके अभाव छै, मुदा मेयर साहेब गाड़ी कीन लै छै नहि, तऽ एहन किसिमके मतलब एकटा जे भोट देलकै तऽ ओहि जनता पर तऽ कतहु ने कतहु एकटा तऽ नकारात्मक सन्देश तऽ जा रहल छै ने कि पहिले तऽ सेवा होनाइ जरूरी छै ने, तऽ से ओहन किसिमके मानसिकता किया नहि ओ डेवलप भऽ रहल छै? नहि हेतै, टाइम लगतै अहाँके, गलती होइ छै कतहु, मुदा ओकर जे छै से कतहु ने कतहु करेक्शनके सेहो जगह रहै छै। हमरा याद पड़ि रहल अछि एक बेर डॉक्टर महेंद्र प्रसाद रहथिन वाइस चांसलर ओतऽ त्रिभुवन यूनिवर्सिटीके, तऽ ओ कोनो समयमे सुपरिंटेंडेंट रहथिन वीर अस्पतालके, तऽ ओ कहैत रहथि हमरा, ओ अपना ओहि बहुत बरस पहिले, जे जखन वीर अस्पतालके कम्पैरेटिवली जे छै से बढ़िआँ बिल्डिंग बनऽके जे बात भेलै तऽ हम ई कहलियै ओहिठाम, मतलब महेंद्र प्रसाद कहलियै जे हम ई कहलियै डॉक्टर सबके जे ई बिल्डिंग जे छै से सेवा देतै, मतलब रोगीके, या कि डॉक्टर जे छै ओ सेवा देतै अहाँके, ओ हुनकर शब्द छनि अहाँके, हमर शब्द नहि अछि। एक्जैक्टली सएह चीज छै अहाँके, जे जाहि तरहक जे छै से माहौल छै, जे सुविधा जे छै से नेतृत्ववला वर्ग जे छै से या शासन करऽवला वर्ग जे छै जे उपभोग कऽ रहल छै अहाँके, तऽ ओ यदि वास्तवमे लगैत होइ, मतलब जे छै से विकासके फैसिलिटेट होइत होइ, ओहिसँ अपेक्षाकृत जे छै से कम समयमे बेसी जनताके हमसब जे छै से सेवा दऽ सकै छियै, यदि ताहि तरहक जे वला बात होइ तऽ हम ओहिपर कोनो कमेंट्स नहि करब, मुदा सेहो नहि देख रहल छियै। आओर खाली जे छै से किछु कहबै तऽ बहुत विलासता दिस जे छै से जा रहल छै, तऽ ओहिठाम एकटा जागरूकता तऽ एलै कि पहिले कमसँ कम पहिले केहन छलै कि हमर गाँव घरमे की विकास भेलै नहि, नगरपालिका गाविस जे छलै पहिले तऽ की विकास भेलै से पूछताछ नहि करल जाइ छलैए, सर्वदलीय एकटा समिति रहै उएह सब अपन किसिमके काम करै छलैए। लेकिन कमसँ कम एकटा ई भेलै कि हम सूचनाके हक प्रयोग कऽ कऽ जाइ छै, लेकिन ओहोमे अहाँके नगरपालिका सब नहि दै छै, मतलब कथी विकास भेलै विवरण माँगै छै तऽ ओहो नहि दै छै, तऽ मतलब शुरुआतेमे एहन किसिमके बात सब आबि रहल छै। नहि, मुदा एकटा सोच ई जेना अपने कहलियै शैशव कालके अवस्था छै स्थानीय तहके नहि, लेकिन शुरुआतीमे एहन किसिमके नकारात्मक भावना तऽ उत्पन्न भऽ रहल छै ने। हँ, एकटा भेलै कि जागरूकता बढ़लै, जागरूकता बढ़लै से छै अहाँके। दोसर जे छै से इहो सोच भऽ रहल छै, देख रहल छै, जेना एकटा सोच हमरा सबके इहो छै जे प्रत्येक गाँव पालिका लेवल तकमे एकटा IT के माध्यमसँ एहन बना देल जाय, वेबसाइट बना देल जाय जे प्रत्येक वार्ड वार्डमे कतेक पाइ आयल छै, कोन उद्देश्यके लेल आयल छै अहाँके, ओ जनता जे छै से देखै। आओर एकर शुरुआतो भऽ गेलै अहाँके, जेना एखन हम सुनलहुँ हँ जे ई हनुमान नगर छै अहाँके सप्तरी जिलामे नगरपालिका, ओहिठमन एहिना जे छै से ओ ततेक विकसित कऽ रहल छै ओकरा IT के, अर्थात जे छै से ई जे संयंत्र सब जे होइ छै अहाँके, कैमरा लागल और व्यवस्था कऽ रहल छै जे अहाँ जे छै से बुझि सकै छी जे की स्थिति छै कोन ठमन, अर्थात पारदर्शी होनाइ जरूरी छै, पारदर्शी पारदर्शी। तहिना अखन देख रहल छी जे गढ़ीमाई छै अहाँके नगरपालिका दोसर, ई बारा जिलामे छै अहाँके, ओहो ठमनके मेयरमे देखलियै बहुत चासो जे हम केना जे छै से इसकुलमे जाके जे छै से कैमरा लगा देब, जाहिसँ कि प्रत्येक घरके जे अभिभावक छै अहाँके ओ देख सकै जे ओकर बच्चा ओहिठाम छै आओर ओ जे छै से पढ़ा रहल छै, ओकरा से देख सकतै अहाँके। तऽ अखन जे ई साइंस आओर टेक्नोलॉजीके एतेक विकास भऽ गेलैए जकर कि एकरा रोकथामके लेल कहि रहल छै जे पूर्ण रूपसँ जे छै से प्रदेशके आओर खास कऽ कऽ जे छै से ई स्थानीय तहके साकार कऽ के एकरा जे छै से अपनाओल जाय। और एहि पर ध्यान अगर देल जाय कि हम जे पाइ तिरलियै ओ कतऽ जाइ छै, पारदर्शी अगर कयल जाय, कर तीरऽ पड़ै छै ओ पारदर्शी अगर कयल जाय, रिटर्न आबे ओकर, ओहन किसिमके पारदर्शी सब चीज भऽ जाय तऽ समस्या शायद हटि जेतै, कर तीरला तैयार रहतै सब जनता, कतौ कतौ शंका नहि रहतै। आब कनि प्रसङ्ग बदलल जाय। अपने नीति आयोग प्रदेश नंबर 2 के उपाध्यक्ष छियै, एहि प्रदेशमे एहि साल की की हेतै प्रत्येक चीजके नीति अहाँ सब बनाबै छियै, कोन कोन कार्यक्रम आनल जाय, बजट बनाबै छियै, कोनमे कते बजट खर्च कयल जाय, की कयल जाय, हरेक किसिमके बात सब अहू बेरके सार्वजनिक भेलैए। केना लगैए जे कागजमे एलैए ओ चीज देखल जेतै? आब एना छै जे ई हम जखन जे अयलहुँ तऽ लास्ट लास्ट मतलब जे छै से पहिलका नीति कार्यक्रम जे छै से बनैत रहै, तऽ किछु इनपुट जे छै से व्यक्तिगत रूपसँ जस्ट शेयर कऽ रहल छै। ओहिठाम नीति कार्यक्रममे जे छै से किछु रिफ्लेक्ट भेल रहै। थोड़बे दिनके बाद जाकर जे छै से ओ वो जे पहिलका वर्ष 74-75 के बजट आबि गेलै अहाँके, थोड़बे दिनके बाद जाकर तऽ हतार हतारमे सब जे छै से ओतेक टाइम नहि भेटलै ककरो। ओहिठमन जतबे जे सीमित आओर स्रोत छै आओर ओहिठमन जे मंत्री सब छै तऽ अहाँके हतार हतारमे जे छै से ओहो अपन पूरा केलखिन। तखन जे छै से फेर दोसर जे वर्ष जे भेलै अहाँके 75-76 के, ओ नीति कार्यक्रम जे छै से हमसब कनिक डीपली गेलियै ओहिमे आओर ओ बनेलियै हमसब ओ चीजके। मुदा फेर जे छै से जखन जे बजट देखलियै तऽ वएह चीज रिफ्लेक्ट नहि भेलै, हम अपनो कहि रहल छी ओ चीज रिफ्लेक्ट नहि भेलै जे बजटमे होबक चाही जे लेटर आओर स्पिरिटमे जे की छै ओहिठमन ओहि अनुसार जे छै से बजट बनतै, नहि एलै अहाँके। तऽ ओकरो ओकर कारण की भऽ गेलै अहाँके जे एकटा तऽ ओहोठाम अनुभवके कमी छै आओर लास्ट लास्ट डे तकमे मतलब काल्हि जे छै से यदि बजट आबि रहल छै तऽ अखन तक जे छै से 4 बजे 5 बजे तक जे छै से ओ आबि रहल छै, जे छै से योजना आबि रहल छै, योजना कोन कोन राखल जाय, कोन कोन राखल जाय, कतऽ राखल जाय। तऽ बड़ा भयावह जे छै से ई स्थितिमे केना केना कऽ कऽ जे छै से ओ राति बेरमे जे छै से ओ बनाओल गेलै। तऽ जाहि कारणसँ ओ जाहि तरहक जे छै से मर्म जे रहै ओहि समयमे नीतिके नीति कार्यक्रमके अहाँके ओ चीज हम अपनो स्वीकार करै छी जे ई बजटमे जे छै से रिफ्लेक्ट नहि भेलै अहाँके ओ चीजके। मुदा आब रियलाइजेशन भऽ रहल छै जे हमसब मिस्टेक्स केलहुँ हन। तऽ एहिसँ की भेलै अहाँके जे चीज प्रायोरिटी सेक्टरमे पड़क चाही अहाँके ओ नहि भेलै। कतहु ने कतहु देखलियै बजटमे अपनो जे 2 लाखके बजट, 3 लाखके बजट, एहनो जे छै से बजट सब बहुत ठमन गेलै, 5 लाखके बजट गेलै अहाँके। तऽ प्रोविंशियल स्तरके जे छै से बजट नहि भेलै, नहि बिल्कुले नहि भेलै अहाँके कहि रहल छी। जेकि आब हमसब रिव्यू केलियै अहाँके, रिव्यू के लिए तऽ पाओल गेलै ई सब चीज जे छै से हमरो सबके बीच नहि। तऽ बजट निर्माणमे राजनीति हस्तक्षेप कतै छै? जेनाकि बजट निर्माण करैत कला एकर विभिन्न मापदण्ड होतै ने, मानव सूचकाङ्कके बात भऽ सकैए, नहि शिक्षाके बात भऽ सकैए, स्वास्थ्यके बात सकै, ओतऽके स्तर केहन छै, ओहि ठाउँके लेल कते बजट चाही, हरेक किसिमके बात सब होइत होतै। तऽ मापदण्ड पर कते अध्ययन भेलै? नहि, कोनो खास अध्ययने नहि भेलै अहाँके ओहिमे। एहि लेल नहि भेलै अहाँके जे जेना ई नीति आयोगके जे छै अहाँके, तऽ नीति आयोग अखनो तक अपूर्ण छै अहाँके, अपूर्ण छै ओकर। नहि एखन तक मैन पावर एलै अहाँके नीति आयोगके, नहि एखन तक जे छै से बजट एलै अहाँके, जे जे सपोर्ट भेटक चाही से नहि छै अहाँके। तऽ ओ अपने हैंडीकैप्डके रूपमे एखन तक समस्या चारू कता है, हँ चारू कता छै अहाँके। तऽ ई काज जे छै अहाँके नीति कार्यक्रम बनबयवला ई चीज एक्सक्लूसिव जे छै से एकर जुरिस्डिक्शनके चीज छै अहाँके नीति आयोगके। बजट जे बनै ओहिमे जे छै से कतऽ प्राथमिकता देबक चाही, नहि देबक चाही अहाँके, ई पॉलिटिकल लीडर्सके नहि जे छै से, बल्कि जे छै से ओ नीति आयोगके एतऽ जे छै से अहाँके उपादेयता छै जे ओहिमे ओ करै। तऽ एहि वर्षमे हमसब जे छै से ओहि दिशमे नहि जा सकलियै अहाँके, जेन केन प्रकारेण जे छै से एकटा विधि पहुँचाबक चाही आओर विधि जे छै से पहुँचाओल गेलै। अन्त अन्त सेहो चिड़ल छी, अपने नीति आयोगके उपाध्यक्ष छियै, सरकार के नीति बना कऽ दै छी कि ई करू ई करू। प्रदेश 2 के जो बात करी तऽ प्रदेश 2 में जेना कहियो एहनो बात अबै छलै कि प्रदेश 2 जानकी मंदिर के भेटीसँ प्रदेश 2 केना चलतै, विभिन्न किसिमके बात सब अबै छलै। प्रदेश 2 सबसँ गरीब है, इहो बात अबै छलै ने। तऽ एकरा समृद्ध केना बनाओल जाय, एकर प्रायोरिटीके बात करी तऽ कोन कोन विषय नीति तथा कार्यक्रममे अग्र स्थानमे आबऽके चाही प्रदेश नंबर 2 के लेल? एकरा बहुत रिसोर्सेस जे केओ कहलथि है जे वो भेटीवला बात जे कहलथि अहाँके, ई बहुत समृद्ध प्रदेश छै अहाँके प्रदेश नंबर 2, और एकर जे छै से रिसोर्सेसो जे छै से ओतबे बेसी छै अहाँके। और ओ प्रत्येक दृष्टिकोणसँ जे जेना एहिठमनके जे भूमि जे छै अहाँके एग्रीकल्चर कृषिके जे भूमि छै अहाँके ओ सब तरसँ बढ़िआँ छै एहिठमन। ई पानिओके जे छै से एक्सेस हमरा सबके जे छै से ओहो सबसँ बढ़िआँ छै एहिठमन ई। तऽ और जे चीज हमसब कतहु नहि कऽ सकै छी कृषि क्षेत्रमे तकरो जे छै से एहिठाम पोटेंशियलिटी बहुत हाई छै। एकर बाद जाके जे किसान छै ओहो जे छै से कर्मठ छै एहिठमनके किसान। तऽ ई सब एहिठमनके जे मैन पावर छै अहाँके लाखों लाखों मैन पावर जे छै से हमही सब विदेशमे जाकऽ कतहु जे छै से विदेशके उजागर करै छी अहाँके, ओकरा जे छै से ओहिठाम कंस्ट्रक्शनमे सहयोग दै छै, ओहिठाम उत्पादनमे सहयोग दै छै अहाँके, ओहिठमनके मैन पावर छै अहाँके। तऽ सबसँ बड़का रिसोर्सेस तऽ एहिठमनके अपन जे छै से अपन जे मैन पावर जे छै अहाँके एहिठमन जनधन जकरा कहबै ओ जनधन सबसँ बड़का छै एहिठमनके। ओहिमे ध्यान दिअ पड़लै जे विदेश गेल छै ओ यंग छै अहाँके, ओकरा ट्रेनिंग देबऽके काज छै, ओकरा एहिठमन जे छै से राखि कऽ और केना ओकरा उत्पादनशील जगहमे जे छै से रखी तकर खाली जे छै से जरूरी छै, कनि मोड़नाइ जरूरी छै। तऽ ई जे भऽ जाइ छै अहाँके तऽ ओकरे रिटर्न्स जे छै से बहुत गुना होबऽ लगतै। यदि विदेशे जाइ छै तऽ अखन बेसी लोक जे एहिठमनसँ जाइए से अनस्किल्ड वर्कर जाइ छै बाहरमे, ओकरे यदि स्किल्ड दऽ कऽ जे छै से करिए अहाँके तऽ दोबर तेबर जे छै से ओ बाहरसँ रिटर्न्स जे छै से बाहरो जेतै तऽ बाहरसँ रिटर्न्स जे छै से ओहिठमनसँ औतै। तऽ एकर सबसँ बड़का हम देखै छियै जे एहिठमन ई मैन पावर जे छै से छै। दोसर कृषि जे छै से एकर बहुत नीक छै अहाँके, मतलब ई कृषि जन्म कृषि भूमि जे छै एकर से बहुत फर्टाइल छै। अभी जाहि ढङ्गसँ अखन तक खेती होइत एलैए ओही ढङ्गसँ जे छै से एकरा खेती आब कऽ कऽ और उत्पादक कतहु जे छै से बढ़बऽ चाहबै तऽ नहि बढ़तै, उत्पादन नहि बढ़तै अहाँके। किछु नया ढङ्गसँ जे छै से एकरा मोड़ लाबऽके पड़तै अहाँके, नया परिवेश आबि गेलै अहाँके कृषिमे, आधुनिकीकरण कयल जाय, विभिन्न किसिमके आधुनिकीकरण कयल जाय, मैकेनिकरण कयल जाय ओकरा। तकर बाद जाके जे छै से ओकरा इहो छै जे ओकरा की कयल जाय, चकलाबन्दी जे छै से कयल जाय, ओहो बारेमे सोच। ई तऽ नीति अन्त अन्तमे सोचि रहल छी तऽ नीति तथा कार्यक्रममे ई सब बात तऽ छै ने, लेकिन कहै छै कि हर खेतमे पानी हर हाथमे काम, विभिन्न किसिमके नारा सब आनल गेल छै प्रदेश 2 सँ ने। आ दोसर दिस इहो बात आबि रहल छै कि सप्तरी के जिलावासी कहि रहल छै सूखा क्षेत्र घोषणा करू ने, तऽ इहो बात आबि रहल छै। आ जब कृषिके आओर दोसर बात करी तऽ उत्पादक कतहु बढ़ायल जाय से बात एक दिस अबै छै, आधुनिकीकरण कयल जाय से बात अबै छै, दोसर दिस मल खादके जे अभाव छै। तऽ मतलब जे आधारभूत काम छै तऽ ओतऽ कते ध्यान दऽ रहल छै नीति तथा कार्यक्रम, जे अपने सब तऽ अग्र भूमिकामे छी, अहाँ सब काज कऽ रहल छी। तऽ अब ये नीतिमे हमसब जे छै से ओ लऽ रहल छियै, नीतिमे समेटि रहल पहिले तऽ बेस मजबूत केनाइ जरूरी छै ने। मुदा अखन तक तऽ बेस मजबूतके मतलब अखन तक तऽ हमरा सब लग इएह नहि छै अहाँके जे बेस लाइने नहि छै अहाँके, कतऽ छै हमसब तकरे जे छै से अखन तक नहि भेलै। तऽ हमरा सबके तऽ आब फर्स्ट काज आब अखन तक तऽ घुरि आयल छलै एहिमे नीति कार्यक्रममे बजटमे जे किछुमे फर्स्ट काज हमरा सबके जे हैत से अपन जे छै से बेस लाइन एहिठमनके, बेस लाइन की छै एहिठमनके, वास्तवमे कृषिके की अवस्था छै, वास्तवमे शिक्षाके की अवस्था छै, वास्तवमे स्वास्थ्यके की अवस्था छै, एकरे डाटा हमरा सब लग जे छै से नहि छै एहिठमन। तऽ बेसिकली ओहि डाटा लऽ कऽ ओकरा जे छै से ओहि आधार पर तखन जे छै से आबऽवला दिनमे नया नीति जे छै से बनत, ओ शिक्षोमे बनतै, स्वास्थ्योमे बनतै, ओ जे छै से अहाँ जे कहलियै कृषियोमे बनतै, सब सेक्टरमे बनतै। जी बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। दर्शकबिन ओ छलै डाक्टर हरिवंश झा, ओ नीति आयोग प्रदेश नंबर 2 के नीति आयोग के उपाध्यक्ष छथि, तहिना अर्थविद सेहो छथि। आइ बातचीत करै छलियै जे कर वृद्धि कयल गेल छै स्थानीय तह सबसँ, से कर वृद्धिके एकर इम्पैक्ट की पड़तै, जेना कहल जाइ छै कि संहिता धरापमे पड़तै, वास्तवमे संहिता पर कते असर करतै ई कर वृद्धि सहितके एकर सङ्गे नीति आयोग की काज कर रहल छै, एहि विषय सबमे बातचीत करै छलियै। बेस तऽ नमस्कार।